दुनिया के सबसे महंगा फोन छै इ जेकरा नीता अंबानी यूज करे छै। लोग सोच रहे छै आईफोन वगैरा चलवे छै लेकिन आईफोन के एकरा डायमंड से कोटेड से एना कोटेड के के सिक्योरिटी कैल छै की ओकरा हाईजैक ने क सके ये जे काफी छै। इ शादी के संगे-संगे हमेशा नीता अंबानी फेमस रहे छै और बहुत सारा एमे गेस्ट जे छै से अवेलेबल जना की Om Birla, Mark Zuckerberg, Bill Gates plus अहां के माइक्रोसॉफ्ट के बिल गेट्स त बहुत सारा अमीर खानदान प्लस शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान जामनगर ऐलथ और बहुत बढ़िया अनंत और राधिका के 7 साल पहले जे छै से लव मैरिज छले एकरा जे छै से प्री वेडिंग केलके सबसे बड़ा इ वेडिंग के कहानी छै की रिहाना जे एगो गरीब देश भारत के कहने रहे वह रिहाना के मुकेश अंबानी भारत में उतार के जामनगर गुजरात में उतार के ओकरा बता देलखिन भारत एहन अमीर देश के 70 करोड़ रुपया ओकर कॉस्ट छै एक रात के स्टेज शो के। त इहे छले आय अंबानी परिवार में के लड़का के बउवा के शादी रहे पुतोह एलन हन त सब गोटा के पूरा देश बधाई अ पूरा जते अमीर छै टॉप इन वर्ल्ड के सब।